कहिया बियाह करबै हमरासँ? टाइम औते, ओहन समय औते तऽ शादी होइए जेतै, एहन बात नहि छै। टाइम टाइम नहि, देखियौ हमरा बाबूजी मम्मीजी कहै छै कि जे आब तोरो शादी करि देबौ, तऽ पहिले कमसँ कम हम अपना दुनूमे आपसमे विचारि लेबै तब ने बाबूजीके मम्मीके कहबै जे हँ हम लड़का पसन्द करने छियै। किया हमरा सबके शादी कऽ के अहाँ खुश रहबै जिन्दगी भरि? देखियौ हम अहाँ खातिर ओतऽसँ एतऽ रहै छियै आ खुश नहि रहबै? अहाँ खातिर तऽ हम जान दऽ देबै, आर अहाँ कहै छियै कि जे एना एना करै छियै। चलू ठीक है, तऽ विचारल जेतै ओहि बात पर, शादी कयल जेतै अहाँसँ। लेकिन हम गरीब आदमी छी, बुझलियै? तऽ हमरा अमीरके सपना हम नहि देखब। हम अहाँके बंगलामे आओर चारि चक्का पर नहि घुमा सकै छी। हम अहाँके नून रोटी जे मिलत देखियौ वएह खियाबब। अहाँ गरीब रहू कि कुछो रहू, हमरा देखियौ इहो गाड़ी पर घूमैके नहि छै, बस अहाँ हमरा साथ रहू। दाइके दाइ, हमर बाबू जे छै से खेत पथारमे एक बेर नहि चाहै छै जे हम घुस या घूमी, बुझलखन? आ ई देखै छी तिल, आ हमरे से काम करबैत रहै, जाइए ने होइए, तैयो हम ई तिल लऽ के एलहुँ हँ खेत पर से। काम चोर एकदम भऽ गेल हमर बाप। हम अपना बाप सनके कतहु नहि देखली। ककरो घरमे देखै छियै बाप सबके केहन सुन्दर सब छै, सबके घरमे देखै, लेकिन हमर बाप एहन कतहु नहि देखली। सात बार तऽ सुनाना के नहि दिया, तेहन हमर बाप छै। आओर बतबू ने। के कहै के दाइ, ई की हम देखै छियै? ई तऽ बुझाइ छै जे मंगला भैयाके साली छै। आ ई लड़का के छै? जाइ छै हम कहै लए मंगला भैयाके। एहि दुआरे, ताहि दुआरे ई लड़की हियाँ पर दौड़ दौड़ के आबैत रहै छै, दौड़ दौड़ के आबैत रहै छै। ताला मारि देलियै हन। चल दुनू प्राणी गन्ना के खेत देख आबै छियै। हाँ, देख। सबटा खरूबा खरूबी सब जे सबटा कुसियार तोड़ि लै है कान। ओ कबड्डी कबड्डी टेटियावा के जलवा से जे खेलैत खेलै रहै है, है, ओ हाँ। तऽ आरो गन्ना तोड़ तोड़ के पूरा नोच के खा जाइ है। चल। आँय? चलू देख लै चलू। छियै कान। चलू तऽ। देख लै छियै खेत पर जाके। देख लै छियै। जाके। ओ ये, की कहै है चुनमुनिया ये? तोरा लग जाइले छल भैया, कहाँ जाइ छै हाँ? जाइ छियै खेत उखियार देखै लए की? दाइ के दाइ, आहो भैया, एक बात कह जा। की कह ने गई? तोहर साली है? कहाँ? हाँ हाँ, अरे हमर तोहर बहिन साली छै। आयल है? हाँ, हमर साली यहाँ आयल है। की भेलै से? और देखलियै हम तऽ एगो लड़का संगे। एगो लड़का संगे? एगो लड़का संगे हमर साली के? हाँ, है? देखलियै। है, की बजै अहाँ छह तू गे? झूठ बजै छी। तोरा झूठ बुझाइ छौ ना तऽ हमर बहिन ओहन नहा के खा के तऽ बजिया ने कते खा गेल। लड़का जरे ना मोटरसाइकिल पर छलै आ उ लड़की खड़ा छलै है, उ लड़का एहि पर बैस के एना कऽ के दुनू बतियाइ छलै आ दुनू मुँह में मुँह सटा के। देख, अगर झूठ दैया फूस के दैया। हमरा साली के अफवाह नहि उड़ाही, बुझली ने? कुछो से कुछो बाजे लागै छ तू। हम हाँ? खुद देखलियै, हम खेत से आबै छलियै हँ तिल के अथी बोझी लऽ के, बुझला हँ? अच्छा। हाँ, तऽ ओतऽ देखलियै हँ। तू चला, हम देखा दै छियै। अहे है कहाँ अहाँके बहिन? बता तऽ, घर में है अहाँके बहिन? नहि है घर में। तऽ कतऽ गेल हन? कतऽ कहि के गेल हन? कहलकै कि कनि कॉलेज के काम छलै उधर हम जाइ छौ दीदी, कनि बुझियौ, ई कॉलेज के काम करे गेलै कि ओ नॉलेज ले गेलै हन छोरा सब साथे? आँय, चल तऽ, चल तऽ, कतऽ कन देखा तऽ। हमरा यहाँ आके हमर नाक कान कटवा रहल है, एते बेइज्जती करवा रहल है। पर अहाँके नाक कान कटबा जे है, दोसर आदमी के जाय से अच्छा, अहाँके तऽ फुचाइ हम लगै। नहि देखतियै भैया, हम सोझे आबै छलियै, बुझला हँ? तऽ कनि के हमरा मूड़ी एना घुमलै ने, तकर बाद हमरा दोसर छौड़ी होतै ई चुनमुनिया। दोसर छौड़ी झूठ कहीं बजै। हेतै तऽ जाइ छै ने देखे ले। आँय? हाँ, चलू अगर तऽ। पकड़ा गेलै, तोहर बहिन होतौ तऽ देखिए हम ओकरा की नहि करबो। अहाँके दिलसँ प्यार करै छी आओर हकीकत कहै छी अहाँके, जे अहाँके इग्नोर करैके है, जेनाके करैके है, अहाँ कऽ सकै छी। कभी नहि ने अहाँके बाबू मम्मी जे मना करत जे हँ ओकरासँ शादी नहि करतौ। ओहिके लिए हमरा पर छोड़ि दियौ। हम मम्मी पापा जे हम सबके मना लेबै, ठीक है? ओहिके लिए हमरा पर छोड़ि दियौ। ठीक है। देखियौ, अहीँके देख कऽ, अहीँके हम जियै छी दिन राति। अहाँके चेहरा हमरा नजरमे घूमैत रहैए, बुझलियै? अहाँ टेंशन में बिल्कुल नहीं लिअ, ठीक है? झूठे कह, देखे देखिए भाई। देखही, देखली तो अपना बहिन के चल? आँय, तू कहै छली हमर बहिन बड़ सती सावित्री है, देखही छोरा से केना गला में गला मिले है ओकर। बाप रे पीछे ना बाप। देखलिए, मुँह ना ना देखलिए। चल, कनि पास में चलू ना। हाँ, तऽ तऽ चलही ना। हमरा झूठ बनबै छलै तऽ सब देखे। आब देखियौ, अहीँके चीज देख कऽ जियै छी। आ गे, हाँ। केकरा देख जियै छी? ई छौड़ा कोन है गे? कोन छौड़ा मनसा से तू बतियाइ छी गे? आँय, हमरा ओतऽ इहे दुआरे हमरा दूरा पर अबै है जे छोरा मर्दवा सबके पटेते आ तब हाँ ही करते। हल्ला किया करै छियै दीदी गे? की तू दीदी कहबै? तू तऽ हमर नाक कान कटा देली हमरे आब। हल्ला नहि करी ना जीजाजी, हल्ला नहि करू ना, लोक सुनतै तऽ की कहतै? लोक सुनते तब की कहते? आब सबटा जान गेलै, छोरी भुटिया देख लेलकै सबटा आ हम अपना एक से देख लेली। हट, तोरा से तऽ बाद में है। का घर है तोहर? का घर हो? हमर एही गाँव में घर है भाई। अरे गाँव में तेना किया करै छी हमरा साली के शादी? हमरा कहिया से तऽ चक्कर दिल चलि रहल है? एकरा से हम 2 साल से प्यार करै छियै। 2 साल से? बाप रे बाप, देखै ई मोगिया आइ पता चललो ना 2 साल से ई प्यार मोहब्बत करे है कल। हाँ? मनसा तऽ एकरा ना मारी, हमरा किया मारे छै? ई ई हमर नाक कान कटतै, ई नाक कान कटतै। ई बाप रे बाप, ते दुआरे जे है जीजाजी कथी बतौतै? कथी बतौतै? एकर दीदी एकरा थोड़ देबो, थोड़ देबो। हमरा जे मारै छी ना तऽ हम फांसी लटक के मरि जेबै। मर जो ना। मरि जाओ तो ऐसा कोन टेंशन नहीं कर। हाँ? शादी कर ली, आब हम शादी नहि करबै। तऽ के तऽ हम शादी कर लिए। आ तोरा लाज शर्म नहीं करती होई हो? एको ती लाज शर्म तोरा होई प्यार हो? करे में भाई कोन लाज होय की? ओ, प्यार प्यार सब में- दिल से करे छी और जिंदगी भर एकरा और कोनो लड़की ने भेटलो, हमरे साइड भेटलो तोरा प्यार प्यार मोहब्बत में तो करे ला। लड़की चुनल नहीं जाए है कि जकरा दिल से दिल मिल जाए ओकरा से प्यार कर ले। ई कहियो नहीं होय देबो दिल से दिल में। दे बाप के फोन कर, बाप के फोन करा, कहिए तो एकरा पठा। अगर पूछ जीजाजी, पठा, बाप के फोन कर। अगर गोर पूछ पर लियो, गिरू नाम से अगर पूछ लियो कि हम एकरा से कते दिल से प्यार करे छी, ओकरा हम जीवन भर रखे के लिए। प्यार के भूत हम एकरा उतारि देबे। तू केकर बेटा छ, तोरो प्यार के भूत उतारि देबो, बुझली ने? देखियो, जीजाजी, पापा के फोन नहीं। आइ फोन कर, फोन कर, फोन कर ने गई। प्यार करे छियै दीदी अहाँके। फोन कर। दीदी नहीं करी। तू बोल पे मोबाइल तू छू दे हमर गत। हमरा तोरा हम अपन सासुर ला के हम बहुते बड़ गलती कऽ देलियौ। हमरा फोन कर, तू फोन कर। हमरा एकरा से शादी करा देना दीदी, हे गए पैर पकड़ै छी। हेलो, गे हट ना, गे हट ना तू। हेलो हेलो, बाबूजी गोर लागै छियो। हाँ, यहाँ देखो जे छौरी के आयल जे हियाँ हमरा हमरा ससुराल में नाक कान कटा कथी लेबै। एगो लड़का से प्यार करै है 2 साल से, आ हमरा दुल्हा अब हमरा गंजन करतै, हमरा सास ससुर गंजन करतै। अब हम की करिया? आ लिया दामाद से बतिया लिया। अरे बाबूजी, जेना होतै तेना आथिन, आथिन। ई रोड पर जे बन्हा वाला रोड है, रोड पर छियै एखन। हाँ हाँ, आउ। ई बेटी नाक कान कटा देलकै, की कहलकै? आबू, अपना आँखि से देखबै तब पता चलतै। राखू राखू, आबै है तब देखबै छी। जीजाजी, आबै है तब हमरा देखबै शादी छी। करा दियौ ना। शादी करा दै छै, शादी करा दै छै, शादी करा दै छै, शादी करा छोड़ दियौ ना, हम तऽ मारबे कलियै। शादी किया करा दै मारै छी। छियै? हम तऽ मारबे कलियै। आब हम जाइ छियै, देख लेला ना। सही बात तू कहली। तोरा नीक नहि हेतौ। देख लो। बुझली? केना करै है, आ नहि छी तऽ तू अथी कसाई। बुझा दे। हम कुछ कहलियै तोरा तू जो, सबके? तोहर काज भऽ गेलै। तोहर बहुत बहुत शुक्रिया जे तू देखा देलही शेर पर। है, जो, यही कर दे। तू गाड़ी लऽ के जो, चुगली कहीं के। निकल यहाँ से। तोरा हम कहै छलियौ ना, ई सब काम नहि कर। प्यार मोहब्बत के भूत उखड़ रहे बाप के किना में, घरे पर एकरा पहुंचे छी। हमरा लागत फेर? चलू, आब लिअ, किनकर पर्स लिअ। बेटा छथिन से पूरा खराब पर्स मत लिअ अहाँ। एकरा पहचानि गेलियै ना, गाँव में पता करबै ना। आ एना चुपचाप जाइ छियै, जाउ अपना बाप माय के बोला के लाबू। आइ जल्दी निकल, जल्दी निकल। हम अहाँके लऽ के जायब एगो जरूर, बुझलियै ने? अहाँके कोन दुनिया के लागल छै। ओन्नी कहाँ, ओन्नी कहाँ? कहाँ गेल? इहे लगन में जे है एकरा जे है नाक कान एकरा जे है कटवा दै छै। कोनो बुढ़वा होतै चाहे ढेरवा होतै, अन्हरा के ना नेंगरा लुल्ला जे होतै, एकरा से बियाह कर, एकरा बियाह करा दै छै, सब टेंशने मुक्त भऽ जेतै। दीदी, हम ओकरा बिना मरि जेबै। तऽ तू एते दिन से किया नहि बतलही? आ आ एना जे सौंसे उ चुनमुनिया चुगली है, सब गाँव में हल्ला जीजाजी, कऽ देतै। अहाँ हमर बात मानै छियै ने? हम ओकरा से बहुत प्यार करै। हम कथी, ओ ओकरा से प्यार मोहब्बत करै छै, बड़ बढ़िया। एकरा गाँव में हम बियाह कर दै छी। एक घर में तक, एक गाँव में कहियो नहि बियाह कर देबै। चल छोड़ चल। दियौ ना, हम पकड़ै छियै, छोड़ दियौ। बाप रे। देख लेलिए दर्शक बंधु, केहन केहन लोग सब है। लोग साली के लाबे है घर पर कि लोग घूमते गांव घर इधर उधर करते। कहलकै कि पढ़ब जीजाजी, तऽ कहलियै चलू हमरा एतऽ पढ़ब लिखब। आँय, आ से देखियौ ई कोन पढ़ाइ करतै, ओ तऽ दोसरे पढ़ाइ शुरू कऽ देलकै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी, जे गलती ई केलक से गलती अहाँ सब कखनो नहि करब।